देख लियौ तऽ ढोरवा जी के एकदम रोटी आइयो बुढ़ारी में रोटी अहाँ बेर रहल छी। की करू सरकार, आँय? अछैत जे है पुतहु रहै तऽ अपने से रोटी बेल रहल छी। से किया? आँय, आ नहि जे बेल के खेबै तऽ के खुआत? जमाना देख लेलियै अपने से। मानियो बाबूजी, बाबूजी देखथिन बा दाई के बनले है लेमहान के दाई के त है के केहन भऽ गेल, केहन भऽ गेल यहाँ? हैं, लोक घरवाली के एना बांध के रखै है? हैं, लोक छी कि जानवर छी यहाँ? हैं, उ घरवाली है कि कथी है? हैं, माल जाल है जो ओकरा बांध देलियै अहाँ? है, अहाँके नहीं पता है, ई तेहन बेकहल भऽ गेलै, हमरा कहल में नहीं है। हैं, कथी के कहल भऽ गेलै? ताहि दुआरे ओकरा बान्हि के रखने छी। घरवाली के लोक समझा बुझा के रखै के बात छै ने, कतबो बेकहल हेतै तऽ लोक एना बन्हतै? एतऽ आबि कऽ तू खोले ये दाइ, की भेल जे किया एना बन्हने अहाँके? एक्शन। केतबो बेकहल रहतै तऽ घरवाली के एना बान्हि के रखतै? हैं, घरवाली के समझेतै बुझेतै कि बान्हि सान्हि के रखतै? की कहै छियै मनुख भेल भौजी? अच्छा। एक नंबर के मनसा सकी है, केकरो जरे हंस बाज लिया तो हमरा चार चोरी के मार मारैया। घर वाली वाले के सब देवे के ठुअट पकड़ के फाड़ देंगे। क्या पूछे हम व्यक्ति के व्यक्ति के मार मार जा के मारे छियो। बाबूजी कोनो बात बुझिए या कथी बात बुझे? हाय ढेर त तुम आओ नहीं हमरा कथी तुम तुम आगे बहुत खराब बात बोलत आके। अरे व्यक्ति गलती करत तो ओकरा बांधबै ना। कथी गलती करके? कथी गलती करे? कथी गलती केलकै? अखन सब जाके आइ कतबो गलती करते तऽ पर परिवार के एना नहि मथाई। दाइ, की भेलै अहाँ? देख लियौ। एक्शन। हाय, केतबो गलती करते तऽ पर परिवार के एना बांध के रखतै? आय, अहाँ के घरवाली के समझैतियै बुझैतियै, दू थप्पड़ मारतियै रे कि माल जाल नहीं फुटैत के बहू के बांध देलियै है। दाइ, अहाँ बाजू, की बात भेलै? बाजू। की हमरा कहै छियै भौजी, ई मनसा बुझाय है जेना हमरा जेल में बंद कऽ के रखने हते ना, न केकरो अंगना में आबऽ दे है, हमरा जरा हंस बाजऽ नहीं दे है, ने हमरा बाहर जाय दे है। अगर केकरो से बाजि लै छियै तऽ कहत तू ओकरे से पोसल छै, हमेशा शक करे है हमरा पर। अरे तोरी के कतौ बेटा घूमे फिरे लागल जेतै यौ? हैं, अथी छै सब तो बेटा जेल में घर में। बाबूजी कोनो बात बुझथिन पहिले, कथी बात? तकर बाद तुम तो मैं छी। आ कामे के तुम हिनकर बेटा मोबाइल दऽ के बसा देलकै। जब मोबाइल देलकै तऽ किया नहि सिखा देलकै हिनकर बेटा? आँय? जे दोसर मनसा के बजा के घर चूल्हा लग बैठा के आ तब मोबाइल सिखतै। तऽ कनि सीखे ला बजै। अरे कोनो भी मर्दावा साथे अगर बतियेतै तऽ की ओकरा साथे गलते संबंध छै? किया अहाँ सबके मनमे शक होइत रहैया? कोनो भी मर्दावा साथे बजतै तऽ गलते संबंध छै? आँय? के ने मर्दावा से हंसै है बोले हमरा सबके देह हे, होइया। जुग जमाना खराब छै, कतऽ किए तऽ नहि हेतै, के देखलक हँ? अरे जुग जमाना नहि खराब छै, लेकिन हम तऽ ठीक छियै ना। हमरा अपन सेहा दोसर जगह हम किया हाथ फंसब या? आँय, हंस बाजि लियै, एकर मतलब की गलत छियै या? खाय रहे बात के टाइल देलियै यहाँ। आँय? बाबू अभी कहि एगो दह। बात कह। हाँ, कथी? पहिले बैस। हम की बैस ओकरा क्या खुआबै छी? बैस बैस बैसथिन, सबटा बात कहै हँ, कहू कथी? देखथिन, हमरा गाँव में ढोरबा कक्का है। बुझलखिन, ओ ओकरा ससुर लगतै आ से ओहि बुढ़बा लग गेल छलै ई ढील तक आबै लए। आँय, ई उचित बात छै? सजे के दा। हाँ बाबू, बुझा ससुर लगतै तऽ की भऽ गेलै? हम ससुर बाप दखिल नहि होइ छै। हँ बाबू, ओकरा अंगना गेल छलियै, हुनकर कनिया जे छै। हँ बाबू, हुनका अंगना गेल छलियै, हुनका कनिया नो, लेकिन ओ कहलखिन जे हमरा कनिया तऽ मरि गेल, तऽ कतऽ एलहुँ हन कनिया, हमही झील ताकि दै छी। तऽ कोन गलत कऽ देलकै? आँय? एक्शन। हाँ बाबू, हुनका अंगना गेल छलियै हुनकर कनिया लग कि कनि ढील ताकि देथिन हमरा, लेकिन हुनकर कनिया तऽ मरि गेल छनि, तऽ बाबूजी कहलखिन कि लाउ कनिया, अपने से हम ढील ताकि दै छी। तऽ हमे कोन गलत केलियै? हम कनि ई कह कोन गलती केलकै से कहू। आय बाबू। हे, तऽ ससुर से ढील तकेतै पुतहु। बाबू। तऽ की भऽ गेलै यौ? तू एतबे कह तऽ हम जे नाइटा करै तऽ तू हमरा शौक सिंगार करह कि नहि? चोटी बान्हि दह कि नहि बान्हि से तऽ दह? हम सब चीज तोरा करै छलियौ, नहि करै तैयार छलियौ। करह कि नहि करह? हमहूँ करै छलियै। अरे नाइनटा छलै तऽ करै छलखिन, अब तऽ जुआन भऽ गेलै ने, बियाह हल है ना। आँय? अब तऽ नहि नहि कोनो बुढ़बा मनसा मनसा नंग जेतै। के किया हँसा करै छियै, किया करै छियै? अरे केना नहि शक करू, केना नहि शक करू? अरे हमरे दियादे लगतै मनसुखा। हाँ। देखियौ, ओहि बगले वाला छौड़ा ओकरा अंगना जाइत आबैत कहै छलै, ओकरा मोटरसाइकिल पर बैठाबै छलै ओकरा कनिया के, आ बैठाबिते बैठाबिते देखथिन ओकरा लऽ कऽ भागि गेलै। आँय? है पाहुन, एगो औरत अगर खराब हेतै तऽ सब खराब नहि होइ छै। शादी बियाह के लोग कनिया पर विश्वास करियौ तबे जीवन कटत, नहि तऽ नहि कटत। बुझि गेलियै ने? आइके बाद एहन बात नहि हेबाक चाही। दाइ, अहूँके जेना कहैया घरवला तेनाहिते अहूँ करब, आ अहूँ दुनू आदमी मिलजुलि कऽ रहब। एहिके बाद लड़ाइ नहि हेबाक चाही। हमरा सबके कनि ब्लॉकके कम यऽ। चलथुन बाबूजी। एक्शन। हाय, एगो औरत खराब भऽ गेलै, सब औरत खराब नहि विश्वास तिश्वास वाला कहाँ गेलै बियाह शादी वाला जे बात बियाह शादी वाला आप बोलबै। बान्हऽ वाला बात पर में बेर बेर एके बात नहि बजही। है एगो औरत खराब होइ छै के मतलब ई नहि कि एना सब औरत समझा खराबे रहल छै। शादी बियाह केलहुँ हन तऽ विश्वास पर में जिंदगी कटत। अगर एना शक करबै कनिया पर तऽ रिश्ता टूटि जायत ने। मेन बात बजही एकर। एक्शन। है एगो औरत जे खराब भ जाय ओके साथ सब औरत नहीं खराब भ जाय। शादी बियाह केली त परिवार पर विश्वास करबै ना तभिए जीवन कटत, आ यदि शक करबै त एना में जीवन नहीं कटे वाला है। हैं परिवार पर विश्वासे कल जाय है तभिए परिवार अच्छा अथी रास्ता चले है। अखन जे अहाँ विश्वास करबै त उ गलत रास्ता चलते कि नहीं चलते? ताहि दुआरे कान खोल के सुन लिअ। विश्वास करबै तऽ गलत रास्ता चलतै। कतऽ फेर भटकि गेलै रे? तोरा कोन डायलॉग कहै छौ? कोन ओ पतली गली पकड़ि लेलकै? विश्वास करबै तऽ एगो औरत गलत भऽ जाय के मतलब सब औरत गलत नहीं भऽ जाय। शादी बियाह कर लिअ तऽ परिवार पर विश्वास करियौ, आ विश्वास नहीं करबै तऽ लड़ाई झगड़ा होबे करत। आ दाय कान खोल के सुन लिअ, जेनते पाहुन अहाँके कहै तेनते चलू, आ पाहुन के उलंग चलबै तऽ पाहुन झगड़ा लड़ाई करबे करत। ताहि दुआरे दुनू प्राणी मिलजुल के रहू। बाबूजी हाँ। कहलियनि समझा बुझा देलियै, चलत हम मिलजुल के रह पाहुन। हाँ ठीक छै बाबू। ठीक, गोर लगै छी। गोर लगै छी। गोर लगै नीके छी। आ लड़ाई झगड़ा वाला बात सब नहि बजबै ना, कतौ नहि जायब। घरवाला जेना ही कहत तेनाहिते रहब, आ घरवाला से फालतू चलबै तऽ लड़ाई झगड़ा होबे ना करत। ताहि दुआरे दुनू प्राणी मिलजुल के रहू। ठीक हाँ, बाबूजी? बढ़िआँ जकाँ समझा दथिन। हाँ समझा देलियै। अहूँ नीक जकाँ रहू, अहूँ घरवाली पर शक नहि करियौ। ऐसा नहि कि दोसरा से हंसले बसले ओकरे से फंसि जेतै। ठीक छै दाइ, जाइ छी। ठीक ने? चलू बाबूजी। ठीक। एहन कहीं लोक भेलक हँ, घरवाली पर विश्वास नहि करतै। देख लियौ तऽ ढोरवा जी के एकदम रोटी आइयो बुढ़ारी में रोटी अहाँ बेर रहल छियै। की करू सरकार, आँय? अछैत जे है पुतहु रहै तऽ अपने से रोटी बेल रहल छी। से किया? आँय, आ नहि जे बेल के खेबै तऽ के खुआत? जमाना देख लेलियै अपने सब। आँय, कनिया के तऽ नैहरा भेज देलियै की? बुझियौ बुढ़िया के मरला कते दिन भऽ गेलै का। अच्छा अच्छा। हाँ, पौरके जे चित्रा के झटक में मरि गेलै, बुझलहुँ? तहिया से काहि कटै छी। आ पुतहु से मुँह मुँह लगाबू, झगड़ा करू हम पुतहु से, कहियौ? ताहि दुआरे हाथ पैर झरका कऽ जे है रोटी पका रहली है। पूरा रोटी जरि गेलियै। की करबै, अहिना झरका फरका कऽ खा रहली है। पेट के चलते तऽ कुछ न कुछ करे पड़तै ने। खाली खाली रोटी है? हाँ रोटी है, बैगन के चोखा बनेलियै हँ। अच्छा अच्छा। प्याज दऽ कऽ। कोन सा मतलब कॉमेडी के शूटिंग कऽ रहल छियै, ओहिके लेल अपने बना रहल छी? केहन मतलब कहानी छै? कहानी छै अहाँ कई आधार पर। हाँ, ई खाना बनबे के डर से जे है महिला सब जे है बहाना करै छथिन। अच्छा। कि हमरा ई दुख होइ है, तकलीफ होइ है, हाँ। हाथ दुखाइ है, पैर दुखाइ है, अनेक तरह बहाना अपना बना के की। वएह पर आधारित जे है वीडियो बनि रहल छै। अच्छा, ओहिमे अहाँ की अभिनय छै? ओहिमे ससुर के मतलब अच्छा, बेटी के ससुर। बाप के जे भूमिका छै हमर। अच्छा अच्छा। तऽ ओहिमे अहाँके मतलब छोड़ि के चलि जाइ छथिन ने अपना नैहर या सासुर? बेटी से तबाह कऽ रहलै हन, आ तकर जे पुतहु छै सेहो तबाह कऽ रहलै। अच्छा, दुनू तरफ से अहाँ परेशान छी। काम के डर से बेटी ससुराल से भाग अबै छै लहिरा। अच्छा अच्छा। एक ओहि से तबाह छी, आ दोसर जे है पुतहु जे है काम करे से हिचकिचाइ है, घर में काम काज नहीं करे है। ओहो, तें अपने- आ ताहि के चलते बुढ़वा के परेशानी उठावे तें बेलना पर अपने चोकला अथी के के चोकला पर बेलना चला रहल छै हाँ। ने। ओहो, इएह से संबंधित वीडियो बनि रहल है। अच्छा अच्छा। अपने की कहबै चैनल के लेल? मेकिंग मतलब मेकिंग चैनल छै, एहि पर जते अपना सबके ए एम फिल्म प्रोडक्शन के जते भी जे भी कॉमेडी शूट हेतै हमसब देखेबै एहि पर की। तऽ की कहबै चैनल के श्रोता लेल? बंधु के हम एतने कहब कि जहिना अपने सब जे है वीडियो देखै छी तहिना जे है इहो अपने मेकिंग वीडियो के अपने सब देखू, और अच्छा। इहो चैनल के सब्सक्राइब करियो, शेयर करियो और जे है लाइक करियो।